केसरी जी, एते घोर चिन्तित किया छी अहाँ? की कहब, बच्चा अइ, सियान भऽ रहल अछि। ओ तऽ बहुत पढ़ल लिखल अइ अहाँके। पढ़ल लिखल की हेतै, आइ काल्हिके जे छै जे लड़की सब ओहूसँ बेसी पढ़ल लिखल छै। ओ तऽ की हेतै, बेसी पढ़ल लिखल परिवारमे नहि करबाक अइ कि कम पढ़ल लिखलमे नहि नहि, करबाक? पढ़ल लिखल तऽ हेबाके चाही ने, जे छै से घरो परिवार चलाबथि, साक्षरो रहथि। तऽ समस्या की भऽ रहल अइ? अहाँके कथा नहि अबैए ओहि तरहक? कथा तऽ अबै छै, लेकिन बेसी पढ़ल लिखलवला अबै छै। ओ ई नहि भऽ जाय आइ हम विवाह कऽ दियै आ बादमे जे छै से डाइवोर्स तक पहुँच जाय, कोर्ट तक पहुँच जाय। हैं, से स्थिति भऽ जेतै? हेबे ने करतै। अहाँ समाजमे तऽ हम सएह देख रहल छी। ओहो। समाजमे तऽ हम सएह देख रहल छी। अपनेके के की समस्या, अपनोके देख रहल छी मूँछ कनि झूस सन, की बात है? यौ, अहाँके तऽ बुझले अइ, हमर लड़की बहुत पढ़ल लिखल अछि, हाईली क्वालिफाइड छै। हँ हँ। आब ओ बियाह करै लए नहि तैयार होइ छै। किया क्यों? आब ओकरासँ जे बेसी कोइ क्वालिफाइड छै तऽ ओकरा तरमे रहऽ पड़तै, ओहि लए ओ तैयार नहि छै। हँ, से तऽ देख रहल छियै। अपनासँ जे कम क्वालिफाइड छै तऽ ओकरा सङ्गे ओ एको रत्ती पैसा मोजरे नहि करै छै, ओहि कथाके तऽ उपस्थिते नहि करै छै। आब हमरा सबके ई विचार करबाक अइ जे एहि परिस्थितिमे समाजमे की होइ। जेना पहिने होइ छलै, आपसमे आपसमे सामंजस्य रहै छलै। यदि लड़का डॉक्टर रहै छलै या इंजीनियर रहै छलै, कनिया कम, लगभग कम पढ़ल लिखल रहै छलखिन, तऽ समावेशसँ दुनू आदमी रहै छलखिन। या कनिएके यदि नौकरी छलनि तऽ बर रहै छलखिन। ठीके कहै छी। ओहि हिसाबसँ यदि एखनो चलतै तऽ मिथिला समाजमे पहिने जकाँ नीक रहतै। एकदम सही खुशहाल बात रहतै। एकदम सही एहि बात पर छै। लोकके विचार करक चाही, चाहे लड़का होइत या लड़की होइत। जय मिथिला। जय मिथिला। हमरा जय सबके एहि मिथिला। बात पर अहूँ सब गोटा विचार करी जाइ जाउ। बहुत